अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। महिला आरक्षण बिल के लऽ के राजनीतिक गतिविधि तेज भऽ गेल अछि। कांग्रेस आ अन्य विपक्षी दल एहि विधेयक के स्वागत कयलक अछि, मुदा एकरा लागू करबा मे प्रक्रिया आ समय सीमा के संबंध मे सवाल उठेलक अछि। एहि विधेयकक समर्थन करैत कांग्रेस राज्यसभा सदस्य रजनी अशोक राव पाटिल कहलनि जे हुनक पार्टी एहि कानून के स्वागत करैत अछि। लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी मंगल दिन ट्रांसजेंडर समुदायक सदस्य सब सं भेंट कयलनि। बैसार के दौरान केंद्र सरकारक ट्रांसजेंडर व्यक्ति संशोधन विधेयक 2026 के कड़ा आलोचना करैत एहि समुदाय के संवैधानिक अधिकार आ पहिचान पर खुला हमला बतौलनि। जदयू में शामिल भेला के बाद सो निशांत कुमार मीडिया के सामने मुखर बयान देबे लगला। पिछला सोम दिन के ओ राजद के सत्ता में रहला के संदर्भ दैत राजद के निशाना बनेलनि। ओ 2005 सौ पहिने बिहार में जे बेतहाशा दंगा आ हिंसा छल ताहि पर टिप्पणी कयलनि। ओ कहलनि जे एकटा एहन स्थिति जाहि पर लगाम लगेबा लेल हुनक पिता काज कयलथि। काल्हि तेजस्वी यादव एहि बयान पर प्रतिक्रिया देलनि। तेजस्वी कहलनि कि आंकड़ा निकालि के देखियौ, एकर सही आकलन केवल आंकड़ा के आधार पर कयल जा सकैत अछि। सरकार मंगल के बतौलक कि देशक सब रिफाइनरी पूरा क्षमता के संग काज क रहल अछि आ सोम दिन धरि 18,700 टन कमर्शियल एलपीजी के आपूर्ति कयल जा चुकल अछि। पेट्रोलियम आ प्राकृतिक गैस मंत्रालय के संयुक्त सचिव सुजाता शर्मा कहलनि जे सब रिफाइनरी उच्च क्षमता पर चलि रहल अछि आ देश में पेट्रोल आ डीजलक पर्याप्त स्टॉक मौजूद अछि। सरकार देश भरि में पीएनजी कनेक्शन बढ़ाबे पर सेहो जोर दऽ रहल अछि। राष्ट्रीय जनता दल प्रमुख लालू यादव के मंगल दिन दिल्ली हाईकोर्ट सं पैघ झटका लागल। हाईकोर्ट हुनक याचिका खारिज कऽ देलक, जाहि मे सीबीआई द्वारा पहिल दर्ज सूचना रिपोर्ट यानी कि एफआईआर आ आरोप पत्र रद्द करबाक मांग छल। विश्व विभूति पुस्तकालय मुजफ्फरपुर में रवि दिन Indian National Trust for Art and Cultural Heritage यानी कि इंटैक के बिहार चैप्टरक संयोजक भैरव लाल दासक व्याख्यान गांधी और तिरहुत विषय पर भेल। पुस्तकालय के अध्यक्ष सुरेंद्र कुमारक अध्यक्षता और सचिव शाहिद कमालक कुशल संचालन में कार्यक्रम संपन्न भेल। सबसे पहिने मुख्य वक्ता भैरव लाल दास, अध्यक्ष सुरेंद्र कुमार, अतिथि डॉक्टर विनय कर्ण एवं अन्य विशिष्ट लोकनि द्वारा दिवंगत प्रोफेसर उदय शंकर जी के चित्र पर माल्यार्पण एवं पुष्पांजलि अर्पित क हुनका नमन कयल गेल। इतिहासकार भैरव लाल दास अपन व्याख्यानक आरंभ करैत कहलनि कि 1855 में मुजफ्फरपुर में लोटा विद्रोह भेल छल। जेल में कैदी सबके पहिने पितरिया लोटा देल जाइत छल। अंग्रेजी हुकूमत पीतर के जगह माटिक लोटा देनाइ शुरू क देलक। एकर प्रबल विरोध भेल। अंततः सरकार के अपन आदेश वापस लेबऽ पड़ल। व्याख्यान सुनबाक लेल पुस्तकालय के पूरा सभागार खचाखच भरल छल। मुख्य वक्ता भैरव लाल दास जी के संग आयल शिक्षाविद एवं साहित्य सेवी डॉक्टर विनय कर्ण के सेहो आदर सहित मंच पर आसीन कयल गेल। प्रोफेसर उदय के ज्येष्ठ पुत्र प्रोफेसर प्रेम के उपस्थिति सँ मंचक शोभा में वृद्धि भेल। भैरव लाल दासक भाषण कला और तथ्यक प्रांजल तार्किक सिलसिलेवार एवं सुरुचिपूर्ण प्रस्तुति सँ श्रोता मंत्रमुग्ध भऽ गेलाह, जेना कि अपन अध्यक्षीय वक्तव्य में सुरेंद्र कुमार कहलनि। बाबा नागार्जुन स्मृति मंचक बेनीपुर इकाई बिहार विद्यालय परीक्षा समिति द्वारा जारी इंटरमीडिएट परीक्षा परिणाम 2026 में 400 आ ओहि सँ बेसी अंक प्राप्त करे वाला विद्यार्थी सबके सम्मानित करबाक निर्णय लेलनि अछि। बिहार विद्यालय परीक्षा समिति पटना द्वारा इंटरमीडिएट परीक्षा के परिणाम घोषित कयलाक बाद परीक्षार्थी आ हुनका सभक परिजन के मध्य खुशी केर माहौल देखैत बनि रहल अछि। विद्यालय आ कोचिंग संस्थान सब द्वारा अपन सफल विद्यार्थी सबके बधाई आ शुभकामना देल जा रहल अछि। रामनवमी पावन के शांतिपूर्ण आ सौहार्दपूर्ण माहौल में मनेबाक लेल बहेड़ा थाना क्षेत्रक पोहद्दी गाम के आजाद चौक पर शांति समिति के एगो बैसार आयोजित कयल गेल। बैसार में प्रशिक्षु डीएसपी सह बहेड़ा थानाध्यक्ष रोशन कुमार, पंचायत समिति सदस्य प्रेम कुमार झा, सामाजिक कार्यकर्ता ऋषभ कुमार, हंसिका कश्यप, पंचायत जनप्रतिनिधि अधिवक्ता बैजू कुमार झा सहित दर्जनों पुलिस अधिकारी आ गामक गणमान्य लोक उपस्थित छलाह। सहरसा नगर निगम मंगल दिन वित्तीय वर्ष 2026-27 के लेल 1036 करोड़ के बजट प्रस्ताव के संबंध में बैसार केलक, जाहि में विधायक इंजीनियर आईपी गुप्ता, मेजर बैनप्रिया, नगर आयुक्त प्रभात कुमार झा, उप मेयर गुड्डू हयात, कार्यकारी अभियंता नगर परिषद आदि उपस्थित छलाह। बिहार में भ्रष्टाचारक खिलाफ चलि रहल सख्त दमन कार्रवाई के तहत विशेष सतर्कता इकाई एक बेर फेर पैघ कार्रवाई करैत शिवहर के वर्तमान उप विकास आयुक्त सह मुख्य कार्यकारी अधिकारी ब्रजेश कुमार के खिलाफ आय के अनुपात में असमान संपत्ति जमा करबाक मामला दर्ज कयल गेल अछि। एहि कार्रवाई सं प्रशासनिक विभागक भीतर हड़कंप मचल अछि। 4 दिवसीय चैती छठि के तेसर दिन मंगल दिन भगवान भास्कर के संध्याकालीन अर्घ्य अर्पित कयल गेल। मधुबनी के राजनगर प्रखंड के अनेको पोखरि घाट पर छठि व्रती द्वारा सपरिवार उपस्थित भ ई उपासना कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।